जनउ केना बनाबऽके अहाँ सबके हम बता रहल छी। केना के लिए पहिले खोलि लेबऽके बढ़िआँसँ, 2 डबल मोड़ि देबऽके छै। 3 बेर। 3 बेर। परवल होइ छै ओकर। कते परवल होइ छै? 3 5। 5 से 6 5 परवल होइ छै कते? 5 परवल तऽ मोड़ि देबऽके छै और एहिमे गाँठ बढ़िआँसँ बान्हि देबऽके छै। फेर 3 6टा रहै छै ने, 6 बेर अथी होइ छै ने। ई 3टा ई भेलै, 3टा ओ। चलू देखियौ, एना कऽ मोड़ऽके छै। पूरा खोलि लेबै पहिले जनउके नीकसँ, ताहिके बाद एकरा मोड़ि देबै 3 डबल कऽ। देखियौ एकरा एक बेर, देखियौ नीकसँ देखा रहल छी अहाँके, 1 बेर, 2 बेर और तेसर बेर। फेर एतऽ अहाँके एना कऽ मोड़ि कऽ एतऽ पकड़ऽके छै। बामा हाथसँ पकड़ि कऽ छोटा बड़ा नहीं ना, तो कर देखिए, एक रंग के धागा कर। एक रंग से धागा कऽ कऽ। ई कनि अथी भऽ गेलै ढीला ने। फेर जाकऽ एतऽ पकड़ि कऽ एतऽसँ एकटा फेर दोसर धागा आनि कऽ एहि साइड पकड़ऽके छै। एहि बेर एहिके परवल बाद एकरा कहै छै परवल। परवल छै, देखियौ। 2, 2। 1, 3। जते परवल तते बेर घुमा देबऽके छै। ई 3 परवल छलै तऽ 3, जिनका 5 हेतै तिनका 5 बेर घुमा देबऽके छै। आओर ओकरा बान्हि देबऽके छै, ओकरा टाँगि देबऽके छै। भऽ गेलै। फेर जाकऽ ओकरा बन्द कऽ कऽ अपन अथी कऽ दै छियै, जे इम्हर उम्हर नहि घसकतै दुनू। अच्छा देखियौ, भऽ गेलै। अभी एक्स्ट्रा धागा काटि देबऽके छै। गई बन्द कऽ देबऽके छै। अजरा देलखिन हँ पप्पा, फेरसँ ओकरा नीकसँ करऽ पड़तै। पप्पाके दिखाई कनि कम दै छै। चलू भऽ गेलै। एकरा काटि देबऽके छै। एक्स्ट्रा धागा जे रहत गिट्ठासँ ऊपर काटि देबऽके छै। ई बनि गेल अहाँके जनउ प्रॉपर। आब एकरा मंत्रा देबऽके छै। मंत्राबक नहि छै, गणेश जी के। गणेश जी के छै तऽ मंत्रायब नहि। चलू भऽ गेलै।